गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सबके 14म दिनके कथा दऽ रहल छी, गोसाउनके चनाइ बरसीके कथा दऽ रहल छी, जे नहाय खायके दिन जे कथा होइए से कथा दऽ रहल छी। 14म दिनके कथा से सुनू। एकटा देशमे एकटा मधस्य नामके राजा रहथिन। हुनका 101 पुत्री रहनि। 101 पुत्रीमे जे रहनि से बड़की पुत्री जे रहनि से गोसाउन रहथिन। गोसाउन बहुत सुलक्षणी रहथिन। हुनकर धर्मके बहुत लेस रहनि देहमे, आ हुनका जे रहनि से धर्ममे पुण्यमे बेसी मोन लगनि। आब ओ मधस्य राजा सोचथिन जे ककरो कोनो राजाके 101 बेटा रहितै तकरेसँ हम अपना बेटी सबके विवाह कऽ लितहुँ। ओ सोचैत रहथिन। एक दिन नाहर नामके राजा एकटा रहथिन, हुनका 101टा बेटा रहनि। हुनके बड़का बेटाके नाम रहनि बौरसी आ छोटकाके नाम रहनि चनाइ। ओ एक दिन घूमऽ लए जाइत रहथिन। मधस्य राजा देखलखिन, कहल प्रणाम केलखिन, कहलखिन अपने किनकर बेटा छी? कहलखिन हम नहार राजाके बेटा छी। अहाँ कतेक भाय छी? कहलखिन हँ कि जे हम 101 भाय छी। कहलखिन हमरो 101टा पुत्री अइ, जे अहाँके बाबूजी अहाँके पिताजी विवाह करता हमरा घरमे? कहलखिन हँ करथिन कि किया नहि करथिन, से अपने जाकऽ बात करू। मधस्य राजा गेलखिन बात करऽके लेल। हुनकर की केलकनि जे कह विवाहके लेल तैयार भऽ गेलखिन। पहिल बेटी हुनकर गोसाउन रहनि, जेठ बेटी, आ एम्हर जे रहनि बरसी रहनि जेठ बेटा। विवाह जे होइत रहनि हुनकर गोसाउनके कि हुनका पागमे सँ मनुष्यक मुख आ साँप खसलनि भट्टसँ, आ ओ टप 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 लावा बिछऽ लगलनि। मधस्य राजा पुछलखिन जे ई साँप कहाँसँ चलि एलै आदमी आदमीके मुँह सनके? कहलखिन कि ई जे छनि बौरसीके से पहिल स्त्री छनि, पहिल विवाहके जे ई जे छथिन से गौरी दाइके बेटी छथिन, महादेवके बेटी लिली छथिन। एहि लए हुनका मधस्य राजाके बड्ड तामस भेलनि। कहलखिन हिनका उठाउ आ जाकऽ गुण्डगण्डीमे जाकऽ फेक आउ, हिनका डबरामे फेक आउ। लेकिन ओ नहि गेलखिन फेकऽ लए। कहलखिन हिनका कहब फेकऽ लए तऽ हमहीँ चलि जायब ओहिठमनसँ। कथी लए तऽ लिलीके बड्ड सोहाग छनि, दैके भाग छै ने, लिलीके सोहाग छनि। नहि फेकलखिन। कहलखिन दै कि जे जा दियौ, से नहि फेकथिन, जा दियौ, हम सौतने लगमे रहि जायब। की कहलखिन ठीक छै, सौतने लगमे अहाँ रहू। सौतने लगमे जे रहऽ लगलखिन तऽ मधस्य राजा श्राप दऽ देलखिन हुनका बरसीके जे अहाँके डेगे पान आ कोसे तिरिया, जाबे अहाँ बात नहि करब, कतहु निकलब तऽ वार्तालाप नहि करब, तब तक अहाँके कल्याण नहि हैत, अहाँ मरि जायब। कहलखिन अच्छा। श्राप तऽ हुनका दऽ देलखिन। आब बियाह कऽ कऽ गोसाउनिके लऽ गेलखिन अपना घर, दुरागमन भऽ गेलनि, घर लऽ गेलखिन, घरमे लऽ गेलखिन, रहऽ लगलखिन। आब जहाँ हप गप करऽके लेल बौरसीके सङ्ग बैसथिन तहाँ जे ओ रहनि हुनकर लिली से दौड़ कऽ चलि अबथिन। एक दिन अहिना बैसलखिन तऽ लिली चलि अयलनि। तऽ कहै छथिन लिली छै तो झिल्ली आटाके झिल्ली, नहि छौ तोरा देहमे धर्म लेस, भाग भाग गे लिली तोरा देहमे नहि छौ एको रत्ती धर्म लेस, कहि कऽ लिलीके भगा देलखिन। आब कखनो हुनका गोसाउनिके जे हुनकासँ बाते नहि करऽ देन, कखनो नहि बात करऽ देन, कखनो हुनका बैसऽ नहि देन, कखनो हप गप नहि करऽ देन, सुख विलासके तऽ दूरके बात, ई बातो नहि करन। बहुत दिन विवाह भेला भऽ गेलै। एक दिन अहिना चारू तरफ बाउल ओछा देलखिन आ कहलखिन बाउल पर तऽ साँप नहि एतै, आ बात करऽ लगलखिन। अहिना बात करऽ करैत करैत की देखलखिन लिली जे हमरा पतिके संग बात करियै, कंगन सब धऽ कऽ ओहिपर चढ़ि कऽ अन्दर आबि गेलखिन। तखन लिलीके कहलखिन गोसाउन जे गे कारी छै करलुट्ठी, देखैत नहि सुन्दर छै, ता तो आ दौड़ दौड़ कऽ अबै छै अपना पति लए, भाग भागे लिली तोरा देह धरम नहि छौ लेस, कहि कऽ चलि गेलखिन। फेर लिली की करथिन, हुनका पाछा हटबे नहि करथिन। आब भानस करैत रहथिन तऽ भानसो घरमे चलि अबथिन। तऽ कहै छथिन सास जे सासके सोहागिन चिनबार चढ़ी बैसित, साँइके सोहागिन नैहर जा बैसत, जाउ अहाँ भागू एहिठमनसँ, अहाँके कोनो काज नहि। ई सब जे देखथिन चनाइ तऽ हुनका बड्ड दुःख लगनि, कि चनाइ बड़ धर्मके लेसवला लोक रहथिन, धर्मात्मा रहथिन चनाइ। हुनका बड्ड दुःख लगै जे हमरा भौजाइके विवाह भेला, हमर भौजाइके सुखो नहि एकोटा अइ, हमरा भौजाइके एते बन बन फिरबैए। एक दिन सब अपनामे विचार केलथि जे भायके घुमाबऽ लए लऽ जाइ छी आ ओहिठमन लिलीके नहि लऽ जायब, आ भौजाइके कहबनि भेष बदलि बदलि कऽ 5 कोसपर खेमा लगायब, आ भौजाइ भेष बदलि बदलि कऽ अयथिन आ मुँह नहि उघारथिन, आ भौजाउ अपन भेष बदलि बदलि कऽ अयथिन गोसाउन। कहलखिन ठीक छै। सब अपना विचार कल भायके कहलखिन से चलू ने भैया हमरा सङ्गे घूमै लेल। कहलखिन कतऽ जाउ तोरा सङ्गे घूमऽ लेल, हमरा मधस्य राजा श्राप देने छथि जे डेगे बिरिया कोसे तिरिया, जे अहाँ नहि लायब तऽ अहाँके से की कहै छै मरि जायब। हम कोना जाउ? कहलखिन एकर चिन्ता अहाँ जुनि करू, से हम अहाँके जे पान ढोली लऽ जायब, पान ढोली लऽ जायब आओर अहाँके बात करायब, अहाँके किछो नहि हैत, अहाँ से चलू। पानके ढोली पीठपर लदलखिन आ गेलखिन हँ। कनि दूर जे गेलखिन हँ बरसी, तऽ हुनका पियास लगलनि हँ। तऽ चारिटा सखी छथिन से पानि भरैत। तऽ पहिल सखीके कहै छथिन, बच्चे आन पिया गहाघट, बच्चे आन पिया गहाघट। आ हुनका पियासो लागल छनि आ भांगो खायके मोन छनि। तऽ एकटा सखी कहै छथिन कि नया इनारके झिलमिल पानी परी डोलनके ठठ, हम भरे तुम पिए मुसाफिर यही गहाघट, बच्चे आन पिया गहाघट, बच्चे आन पिया गहाघट। फेर दोसर सखी कहै छथिन, नया पलंग पर दरी बिछाना ओ तकियन के ठठ, हम सोए तुम सोए मुसाफिर यही गहाघट, बच्चे आन पिया गहाघट, बच्चे आन पिया गहाघट। फेर कनि दूर गेलखिन हँ तऽ कहै छथिन कि फेर ओ नहि मानलखिन, ओ भाँग खायके हुनका छनि, हुनका बुझेबे नहि करै छनि। फेर एकटा सखी जे छथिन से कहै छथिन, नया गहूँमके घर घर, नया गहूँमके घर घर आटा परी मरीचके ठठ, हम बेले तुम खाए मुसाफिर यही घाहा गट, बच्चे आन पिया घाहा गट, बच्चे आन पिया घाहा गट। एकटा जे सङ्गी रहथिन से हुनकर बहुत चलाक रहथिन। ओ कहै छथिन कि जे नया हरियर गाछके झिलमिल पत्ता परी मरीचके ठठ, हम पीसे तुम खाए मुसाफिर यही गहा गट, बच्चे आन पिया गहा गट, बच्चे आन पिया गहा गट। आब ओहिठमनसँ बरसी की केलखिन, लात लगेलखिन, चलि देलखिन ओहिठमनसँ। ओ पान खा लेलखिन। एकटा युवतीके देख रहल छथिन जे सिक्की चिरै छथिन, बड़का बड़का बाल छनि हुनका। कहै छथिन, सिक्की चिरत है धनी लिबत है डारी लिबत है केश, मोर धनी जे तहूँ रहिता सोनामे रहिती केश। तऽ ओ युवती दै छथिन उत्तर, सिक्की अथी पान खात मुँह चकचक घुरमल घुरमल केश, मोर पिया जो तहूँ रहिता सोनेमे रहिती केश, कहि कऽ आगाँ बढ़ि गेलखिन हँ। फेर हुनका 5 कोस भऽ गेलखिन हँ, खेमामे गेलखिन हँ, बिस्तर लगेलखिन हँ, सुतलखिन हँ। दाइ जे छथिन से रूप बदलि कऽ एलखिन हँ, हुनका सङ्गे सुख विलास कऽ कऽ सभटा विलास केलखिन हँ। सुख विलास कऽ कऽ आ जहन भोर भेलनि हँ कि एकटा पासा पलङ्ग तरमे गाड़ि देलखिन हँ। जहिना जहिना कहने रहनि हुनका चनाइ, तहिना तहिना करै छथिन। आब फेर ओ पानके ढोली उठेलखिन हँ, भायके सङ्ग चलि देलखिन हँ। भाय आगाँ आगाँ छनि, अपने पाछाँ पाछाँ छथिन। एकठमन देखलखिन हँ एकटा सङ्गी सखी जे छथिन से बड्ड पातर छथिन। तऽ कहै छै, सिकी समधनी पातर फूल भरि अन्न नहि खाय, हम मरै छी शरमसँ कहीं कमल टूटि नहि जाय। ओ युवती उत्तर दै छथिन जे आम फड़े लदा लदी कहीं डाढ़ टूटि न जाय, चरू पिया निधोक ऊपर भगवान हेतै सहाय। ओ कहि कऽ युवती आगाँ बढ़लखिन हँ, ओ बरसी आगाँ बढ़ि गेलखिन हँ। फेर पान खा लेलखिन, आगाँ बढ़लखिन हँ। फेर कनि दूर गेलखिन हँ तऽ एकटा युवती जे छथिन से कदम तोड़ै छथिन। तऽ कहै छै, कदम तोड़े कदमा आबती कदमा लत्ते फत, हमर भी आही रहिते कदमा ऊपर लगैती छत। फेर युवक जवाब देलखिन हँ, देखै तो तऽ बड्ड सुन्दर छै, लगै छै तो बड़का लोक, हमर पिया जे तहूँ रहिते ऊपर लगैती छत, कहि कऽ आगाँ बढ़ि गेलखिन हँ। फेर कनि दूर जे गेलखिन हँ तऽ कुसुमके फूल तोड़ै छथिन एकटा युवती। बड्ड सुन्दर कुसुमके गाछ छै, लाले लाले फूल छै, ओहिमे पियर पियर जे कुसुमके रङ्ग कहै छियै से कुसुमके रङ्ग छै। तऽ कहै छै, कुसुम तोरे कुसुमावती कुसुमा लत्ते फत, तोहर बियाही रहिती कुसुमा ऊपर लगैबती छत। फेर ओ युवती जवाब दै छथिन, कुसुम फूले कुसुमावती कुसुमा लत्ते फत, हमर बियाही रहिते कुसुमा ऊपर लगैबती छत। फेर ओ आगाँ चलि गेलखिन हँ, आगाँ चलि गेलखिन हँ। फेर 5 कोस हुनकर भऽ गेलनि हँ। फेर रातिमे खेमा लगेलखिन हँ, खेमापर बैस सुतलखिन हँ घरमे अन्दरमे जाकऽ। फेर जे छनि हुनकर दाइ गोसाउन से रूप बदलि कऽ एलखिन हँ आ ओहिठमन हुनका सङ्गे सुख विलास कऽ कऽ फेर एकटा पासा लऽ कऽ गाड़ि देलखिन हँ। आ फेर अपन भोर भेलनि, नहेलखिन सोनेलखिन, नित्यक्रिया केलखिन हँ, फेर चलि देलखिन हँ ओहिठमनसँ। कनि दूर आगाँ जे बढ़लखिन हँ तऽ एकटा जे छथिन सोहागिन से बड्ड सुन्दर छथिन आ गोबर हाथमे लऽ कऽ आ चिपरी दामामे ठोकै छथिन। ओकरा देखलखिन ई बरसी तऽ कहै छै, चिपरी पाते लिपरी की लट छिटकाबे केश, मैं तो पूछा गे गोरी तोहर स्वामी कोन बैस। उम्हरसँ उत्तर ओ दै छथिन युवती जे छथिन से अपना घरवलाके बारेमे, पान खाय मुख चले डंटा, हाथी मारि करे बलमंता, सिंह तोड़ करे हरिताई पुरुषके हम बौआरी। कहलखिन ई तऽ एतेक बड़ाइ केलक, देखू जाके एकर पति केहन अइ। अपना पतिके ढाकी तरमे झपने छथिन, हुनका कुष्ठ फूटि गेल छनि। अपना पतिके ढाकी तरमे झाँपि कऽ देखलखिन हँ तऽ कहै छथिन कि बरसी बाप रे बाप, एहन पतिके एते बड़ाइ केलक। फेर आगाँ बढ़ि गेलखिन हँ। आब हिनका पियास लागल छनि बरसीके। बरसी गेलखिन हँ बानर जकाँ पानि पीबऽ लए। दूटा सखी जे छथिन से कहै छथिन, देखैत सुनैत सुन्दर छथिन राजा घरके आ बानर जकाँ पानि पीबै छथि, ई कोनो थिक? तऽ ओम्हरसँ बरसी जवाब दै छथिन देखैत सुनैत सुन्दर दही गरैतमे खैट गर खैक गड़ि गेल ई ओकर कोन थिक कहि कऽ आगाँ बढ़ि गेलखिन हँ। आगाँ जे बढ़लखिन हँ तऽ एकटा सखीके देखै छथिन जे टिकली सिन्दूर कयने छथिन आ पानि उपछै छथिन, पानि उपछै छथिन। तऽ ओ सङ्गी सखी पहिले हुनका नहि कहलखिन हँ, बरसी जे छथिन से हुनका नहि छोड़लखिन हँ। ओम्हरसँ उहे कहै छथिन, ओम्हरसँ उहे कहै छथिन, डरिया तोहर लत लत मनसा पगिया छितना रे, जकर हम तिरहुतनी बेटिया तेकर तो बनिहार रे। ओ कहलखिन बाप रे, हमरा तऽ बड़का भारी बात कहलक। तऽ ओम्हरसँ ओ कहै छथिन पनिये कुपछे मारे सौ बुआर गे, आ जोबना तोहर कादरोटा छौ जुड़बा कोन सिंगार गे। तऽ फेर कनि दूर चलि एलखिन, फेर दोसर दिन एलखिन हँ तऽ उहे सखी फेर माछ मारै छथिन। तऽ कहै छथिन कि बहु अयलै बहु ढिंगरी अयलै बहु से अयलै सीख एते बचन जो पहिले कहिती तब लगबितियौ प्रीत रे, तोरा अपना तऽ कहल नहि भेलौ हँ, घर गेला तऽ बहुसँ सीख कऽ तोँ अयलै हँ। अहिना करिते करिते हुनकर से पाँचम कोष भऽ गेलनि हँ। फेर गेलखिन हँ, सुख विलास केलखिन हँ, हुनका सङ्गे रातिमे सुतलखिन हँ। एकटा पासा जे छलनि हँ से फेर गाड़ि देलखिन हँ। 4 कोस भऽ गेल, आब एके कोस बाँकी अइ, एके दिनके बाँकी अइ, 5 दिनके हुनकर यात्रा रहनि। फेर भोरे भोरे नित्य क्रिया कऽ कऽ आ चनाइ जे छथिन से पानके ढोली रखलखिन हँ आ बौरसी जे छथिन से आगाँ आगाँ बढ़लखिन हँ। एकठमन आगाँ गेलखिन हँ तऽ सखी सबके सङ्गे गोरी नहाइ छथिन पानिमे। तऽ कहै छथिन गोरी गे दह बोरी दह पैर दह पैस कर स्नान, तोहर जोबर कमल फुलाइ छौ कर ब्राह्मणके दान। तऽ ओ ओम्हरसँ गोरी जे छथिन से हुनका उत्तर दै छै, पढ़ल छै तो पंडित नहि छै तोरा अकिल ज्ञान, जेहो लगेलकै 10 5 टकवा सेहो निकलि लबान। फेर बरसी उत्तर दै छथिन, जोतल खेत मोहियायल बिया ओहिमे रोपल मुसरिया धान, पहिले चिड़ै चुनमुन लबान करे फेर गृहस्थ करे लबान। फेर देखलखिन बरसी, फेर आगाँ बढ़ि गेलखिन हँ। आगाँ जे बढ़लखिन हँ तऽ एकटा सखी बड्ड सुन्दर छथिन आ सब अपना अपनामे फूल लोढ़ै छथिन। तऽ देखै छथिन आ जखन हरियर अड़हुलके फूल जे छनि से बड्ड लाले लाले छथिन आ ओहिठमन 6टा 7टा सखी छथिन। तऽ हुनकासँ दोहा पूछै छथिन, ला ई दोहा जे कहले बन्दा दोहंग दोहंग विश्रांग रे, कहि दे बन्दा लाल दोहा तब तऽ लगतौ रंग रे। उम्हरसँ बौरसी जवाब दै छथिन, लाल इंगुर लाल झिंगुर लाल अड़हुल फूल रे, आ ताहूसँ जे लाल देखल गौरीके सिन्दूर रे। फेर एकटा युवती कहै छथिन, ई दोहा जे कहले बड़ा दोहंग दोहंग विश्रांग रे, कहि दे बन्दा पियर दोहा तब तऽ लगतौ रंग रे। तऽ कहै छथिन पियर इंगुर पियर झिंगुर पियर हरदिक मुठ रे, ताहूसँ जे पियर देखल गौरी नाकक सोन रे। फेर एकटा सखी कहै छथिन, ई दोहा जे कहले बड़ा दोहंग दोहंग विश्रांग रे, कहि दे बन्दा कारी दोहा तब तऽ लगतौ रंग रे। तऽ कहै छथिन कारी इंगुर कारी झिंगुर कारी भादवक मेघ रे, आ ताहूसँ जे कारी देखल गौरी माथा केश रे। फेर एकटा सखी कहै छथिन, ई दोहा जे कहले बन्दा दोहंग दोहंग विश्रांग रे, कहि दे बन्दा हरियर दोहा तब तऽ लगतौ रंग रे। हरियर इंगुर हरियर लत्ती हरियर फत्ती हरियर भादवक धान रे, आ ताहूसँ जे हरियर देखल गौरी मुखक पान रे। ई दोहा जे कहले बन्दा दोहंग दोहंग विश्रांग रे, कहि दे बन्दा उज्जर दोहा तब तऽ लगतौ रंग रे। चरक दही चरक मही चरक भादवक मेघ रे, ताहूसँ जे चरक देखल गौरी मुखक दाँत रे। ई दोहा जे कहले बन्दा दोहंग दोहंग विश्रांग रे, कहि दे बन्दा गोल दोहा तब तऽ लगतौ रंग रे। गोल नेबो गोल नरंगी गोल पुर्णिक पात रे, ताहूसँ जे गोल देखल गौरी दुनू स्थान रे। ई दोहा जे कहले बन्दा दोहंग दोहंग विश्रांग रे, कहि दे बन्दा तीत दोहा तब तऽ लगतौ रंग रे। तीत करैला तीत करैला तीत नीमक डारि रे, आ ताहूसँ जे तीत देखलक सौतनी दुनू ठोर रे। सौतिनके ठोर जे होइ छै से बड्ड तीत होइ छै। भऽ गेलनि दोहासँ भऽ गेलनि हुनका 5 दिन पुरि गेलनि हँ। गेलखिन हँ खेमामे, आ खेमामे अपन खाना पीना बनलनि हँ, सुतलखिन हँ बैसलखिन हँ। फेर जे दै छथिन गोसाउन छथिन से कपड़ा बदलि कऽ एलखिन हँ, चूड़ी लहठी पहिर कऽ एलखिन हँ आ मुँह झँपने छथिन। फेर हुनका सङ्गे शोक विलास कऽ लेलखिन हँ आ फेर जाकऽ पासा एकटा छनि से पलङ्ग तरमे गाड़ि देलखिन हँ। आ भोर भेलनि हँ, विदा भेलखिन ओहिठमनसँ। ओ जे छथिन गोसाउन जे छथिन से चलि गेलखिन हँ अपना राजधानी। एम्हर हिनकर कहलकनि हँ चनाइ भैया आब अहाँके 5 दिनके यात्रा भऽ गेल, आब 6ठम दिन आब चलू घर। कहलखिन ठीक छै। अपना राजधानी लौटलखिन हँ। आब लिली देखै छथिन बाप रे बाप, घरवलाके देख के एकदम खुश खुश छथि। लिलीके तऽ बहुत सोहाग छनि आ दैके भाग छनि। लिलीके बहुत खुश देखलखिन हँ। आ दै जे छथिन गोसाउन जे छथिन से तऽ सब शोक विलास अपन कऽ लेलखिन हँ। किछु दिनके बाद हुनका 5टा बेटा भेलनि हँ। बेटा सब छनि कद लद महानाग श्रीनाग जटानाग, सब बेटा सब छनि। आब बेटा जे भेलनि हँ तऽ लिली कहलखिन हँ अपना पतिके जे अहाँके जनमल नहि अइ, चनुआ मनुआके जनमल अइ, ओकरे सङ्गे अइ, हुनका जे दैके एको रत्ती धर्मके लेश नहि छनि, हुनके जनमल छनि। कहलखिन हँ कि आब प्रचार भऽ गेल। सासके कहलखिन गे माय जे ई गे ताँती रानीके कहलखिन हँ जे ई हमर जनमल नहि छौ, जे हमरा भायके जनमल छौ। कहलखिन हँ कि तऽ भऽ नहि सकैए। गोसाउन जे रहथिन से धर्मके लेस वाली सती रहथिन। की केलखिन हँ, जते सबूत हुनकर छलनि हँ, 5टा पासा, पाँचो पासा आनि कऽ देखा देलखिन हँ, सब साड़ी देखा देलखिन हँ। कहलखिन हँ ई रातिमे अहाँ ई देलहुँ, ई रातिमे अहाँ ई देलहुँ, ई रातिमे अहाँ ई देलहुँ। सब देख कऽ अथीके बरसीके सब याद आबि गेलनि हँ। कहलखिन नहि हमरे बेटा अइ। तहू पर हुनका विश्वास नहि भेलनि हँ। लिली चाहै छथिन जे कहुना एकरा भड़काबी, एकरा मारि काटि कऽ भगा दे, हमरे राखे। फेर की केलखिन हँ, कहलखिन अहाँ परीक्षा लिअ। लिलीके जे छनि से मालभोगके चाउर, खेरीके दालि, आलू कोबीके तरकारी, पापड़ सब देलखिन हँ बनावला चन्दनके जारनिसँ। आ गोसाउनके जे छनि से देलखिन हँ लोहाके दालि, खेरी मेरीके लोहाके चाउर, आर की कहै छै कुर्थीके दालि, बंगरेराके जारनि, इरार पिरारके तरकारी करऽ ला। लिलीके तऽ धर्म क्लेश रहै नहि, ओहिना बिना निपने पोतले पर चढ़ा देलखिन हँ, पैर लऽ कऽ आँच घुसकबै छथिन। हुनकर मालभोगके चाउर जे छनि से सिझलनि हँ नहि, आ हुनकर आलू कोबीके तरकारी छनि से नहि सिझलनि हँ, खेरीके दालि नहि सिझलनि हँ। हिनका लोहाके चाउर देलखिन हँ, पवित्रसँ ठाँव चौका कऽ कऽ चूल्हाके नीप कऽ पवित्रसँ भानस केलखिन हँ। हिनकर जे छनि सब सिझ भऽ गेलनि हँ आ बड्ड नीकसँ भोजन बनलनि हँ। एक पाँतिमे लिलीके भोजन खाय लए बैसलखिन हँ, एक पाँतिमे हुनकर दैके भोजन खाय लए बैसलखिन हँ। दैके जे भोजन खेलखिन हँ गोसाउनके तऽ हुनका जय जयकार होबऽ लगलनि। लिलीके भोजन जे केलखिन हँ, केओ कहलखिन हँ गे धुआइन छै, नहि सिझल छै, नहि बजल छै, केहनो नहि केहनो छै, एकर भोजन केहन लगै छै तकर कोनो ठेकान नहि। गोसाउनके जे बड्ड बड़ाइ भेलनि हँ, बड्ड बड्ड सब तारीफ केलकनि हँ, बड्ड तारीफ केलकनि हँ। गोसाउन ई सुनिकऽ, अपन बड़ाइ सुनिकऽ ओ फाटि गेलखिन हँ आ फाटिकऽ ओहिठमन प्राण हुनकर छुटि गेलनि हँ आ लिली अपन रहऽ लगलखिन हँ। गोसाउनके पाँचो जे बेटा छनि, जे कहै छियनि दैसन भाग लिली सन सोहाग पबनैतिनके होइन, गोसाउन दान बड़ मान बड़ सुन्दर बड़ सोहाग बड़ आधा सान जगत गोसाउन मधस राजाके बेटी कुमरा जुगके बहिन दैसन भाग लिली सन सोहाग पबनैतिनके होइन, जे हुनके दुनूके चलै छनि। लिली बासन जे अइ, लिली बासन लिलीके सोहाग बहुत छनि, ताहि दुआरे लिली डाली दियाइए आ सोहागिनके दान कऽ कऽ दिया जाइए। आ दैके भाग बहुत छनि, हुनकर सास पूजन, हुनकर ससुर पूजन, हुनकर देउर पूजन। आ तखन चनाइके देलखिन हँ दै जे छथिन गोसाउन से चनाइके देलखिन हँ वरदान जे अहाँ सब दिन शीतले रहब, अहाँके उज्जर फूलसँ, उज्जर चाननसँ, उज्जर चाउरसँ, उज्जर धोतीसँ अहाँके पूजा हैत। अहाँ सब दिन शीतलेमे रहब, अहाँके लोक बड्ड पूजा करत, अहाँके चनाइ कहत, चन्द्रमा कहत, अहाँके लोक बड्ड पूजा करत। आ ई हुनका दऽ कऽ हुनका आ तखन हुनकर फटि गेलखिन हँ, ओ मरि गेलखिन हँ। एहि वीडियोमे अपने सबके इएह छल। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहब जरूर एहिसँ की सीख भेटल हँ जे दोसरके देख कऽ नहि जरी, दोसरके देख कऽ नहि किछु कही। कतबो अहाँ लग सोहाग रहत, कतबो चीज रहत, धर्मक लेस नहि रहत तऽ किछु नहि हैत। ताहि दुआरे धर्मके लेस बनाउ, धर्मके रास्ता पर चलू, धर्मके रास्ता पर चलब तऽ नीक रहत अपने सबके आ ई अपने सबके नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।